बाबाके डीह छनि, स्थान छनि, हिनकर घर बुझियौ, कुट्टी बुझियौन, हिनकर रत्ते बाबाके छनि। लक्ष्मीनाथ गोसाई बाबा एहिठाम सीखऽ एलखिन, हिनकासँ ज्ञान लेबऽ एलखिन। आ गोसाई जी, लक्ष्मीनाथ गोसाई जी के तऽ धरोहर के रूप में हमरा सबके हिनकर कृति के याद करैत रहै छी। खास कऽ ई जे कोना पर हम अखन ठाढ़ छी, ओहि कोना पर रवि दिन के जतेक जनमानस में ई प्रचारित छै जे एहि कोन पर स्नान केलाके बाद जे शारीरिक चर्म रोग वगैरह ई सब जे कोनो छै आदमी के भऽ जायत, ओहि कोना पर नहेलाके बाद ओ जे छै से ओहिसँ मुक्त भऽ जाइए। आ नहायसँ पूर्व जे छै से ओ अपन नहायसँ पूर्व ओ अपन जे छै से कपड़ाके जे छै से मतलब पहिर कऽ स्नान करैए आ ओकरा त्यागि दै छै ओहिठाम। जहन ओकर सभटा सम्पन्न भऽ जाइ छै क्रिया, तऽ ओ अपन प्रदक्षिणा करैत पोखरिके कातसँ निकलि जाइ छथि आ ओकर बाद मनोरथ पूरा भेलाके बाद गौर मौर जे छै लड्डू हिनका चढ़ा देल जाइ छनि। तऽ ई हमरा सबके जे जानल बुझल अइ जे गोसाई जी के बाल्यावस्थामे जहन हिनकर पिताजी गुरु रत्ते बाबाके एहिठाम देबऽ लेल एलखिन हेँ, तऽ हुनकर आब उम्र जे छल हेतनि, लेकिन ई जे छै से गुरुसँ शिक्षा लेलाके बाद एहिठाम ई कोने पर जे छै से हिनकर अपन साधनाके पीठ बनेने छलखिन। एहिठाम ओ सिद्ध अपन भेलखिन बाबासँ। कुटी रहनि हिनकर, रते बाबाके जे घर छलनि हेँ ताहिसँ कनि की जे छै से हटल छै। ओ अपन जे छै से आबि कऽ साधना एहि कोना पर शुरू करथिन, ओहिठाम सिद्धि लेथिन। एहन हमहूँ सब सुनलहुँ हेँ जे जहन हिनकर गुरु चलि गेलखिन हेँ, यानी देह त्यागि देलखिन हेँ, तऽ एहिठाम ओ प्रतिवर्ष अबै छलखिन हेँ आओर ओ हुनका समाधि पर जे मतलब बनायल छनि हिनकर शिवलिंग जे स्थापित हुनके द्वारा करायल छनि, ओहिके जे छै से ओ बीचे बीच खराम पहिर कऽ जे छै से हुनका जल अर्पण करऽके लेल एहि सरोवरेके बीचे बीच ओ चलै छलखिन हेँ। तऽ ई सब चीज तऽ हिनकर विशिष्ट साधनाके जे छै से द्योतक छनि। लेकिन एहिठाम जनमानसमे आइयो जे छै से किछु किछु कार्य जे होइत रहै छै, तऽ ओहिमे हिनका लोक जे छै से कोनो ने कोनो रूपमे, आब जेना ई संस्कृत विद्यालयमे एकटा छलथि हमर सभक बगलके गोबराही गाँवके चंद्रनाथ गुरुजी, ओ प्रतिवर्ष जे छै से बाबाके नाम पर जे छै से कुमारि बटुक खुअबै छलखिन। से जाबे तक ओ रहलखिन, बादमे तऽ 90के बाद जे छै से हिनकर थोड़ेक परिस्थिति अथी भऽ गेलनि, लेकिन ओ अनवरत जारी रखलखिन। आ से ओहिमे हमहूँ सब देखै छलियै कि जे ओ आयोजन होइ छलै आ कतहुसँ जे छै से झुण्ड जे छै से बाबाके 5टा 7टा आबि जाइ छलै अनायास। तऽ ई सब चीज तऽ महिमा हमर ग्रामवासी सब सब आदमी जे छै से। लेकिन की छै तऽ अखुनका जे जगत समय छै तऽ ओ तऽ प्रचारके बात छै। तऽ हिनका पाछा जे छै से प्रचार करऽमे एकटा अहाँ सनक जे छै से देखलहुँ हमरा सब जे एहिके प्रति जतेक अहाँके अनुराग अइ, ताहिमे हमसब अहाँ सबके संगमे किछु कहि रहल छी। आ ओना तऽ गोसाई जीके अपन जे छै से सब जतेक महिमा, जतेक जे छै से हिनकर अपन बखान करब हम, से बहुत कमे बुझाइए, किया तऽ बहुत ग्रंथ सबमे जे छै से बहुत बड़का बड़का विद्वान सब हिनका बारेमे किछु किछु लिखबे केलखिन हेँ। ई जखन ई कोनाके जे छै से ई विषयमे आयल, तऽ ई एहिठामके जे छै से ई मन्दिर देखै छियनि हिनकर। ई रविनाथ चौधरी छथि, हमरा गामके जे छै से बड़ सर्वमान्य आदमी। ओ एकरा जे छै से हिनका इच्छा भेलनि जे गोसाई जीके नाम पर जे छै से एकटा हम जे छै से मन्दिर बना दिए। से ई अपन जे छै से खर्चसँ या जे लागल होनि हिनका, ई 5 लाख 7 लाख जे एहिमे व्यय, लेकिन ओ पूरा जे छै से अपना पैसासँ करबेलखिन। गौआँ सबके जे छै से एहिमे सहयोग नहि छनि। ई महादेव मन्दिर हिनके द्वारा प्रयाससँ ई तैयार भेल छनि। हिनकर जे आगाँ देख रहल छियनि, ओहो जे छै से ई जनमानससँ लेकिन चन्दा लऽ कऽ सब किछु लऽ कऽ एहिमे जे छै से हिनकर भरपूर जे छै से स्नेह छलनि। आ अखनो हिनकर ई इच्छा छनि जे एहिमे गोसाई जीके जे छनि से प्रस्थरके जे छै से एकटा मूर्ति अनावरण करितहुँ। आब तऽ ओ रुग्ण